हेलो, रीना के पापा यौ? अरे हम रिंकिया के पापा नहीं, हम ठेकेदार बोल रहे हैं। बोलिए, क्या बात है? ओ my God, ठेकेदार जी अहाँ! हमर घर वाला के फोन अहाँ रखने छियै? एक्चुअली में जो है ना, अभी आपका पति जो है सो वो ईटा को पाट रहे हैं इधर और उनका मोबाइल मेरे ही हाथ में है। सर, हमरा घर के फोन है। हाँ, तुम्हारे ही घर का है। मोबाइल पे फोन आया था। अच्छा। तो हम उठा लिए, हम पूछ लेते हैं। अच्छा, पूछ लेबै, कनी की दिक्कत छै। हाँ, बोलिए, कोई जरूरी बात है क्या? अहाँ कहलिए कि पता नहीं किया आइ बड़ा मन चटर पटर करे है कि कुछ करू झरू खैती, तऽ मनमे छलै कि आइ मुर्गे खैती। कहि देबै कनि हुनका मुर्गा लऽ कऽ अबै ले। अच्छा, तो कोई बात नहीं। अगर मुर्गा खाने का आपका मन करता है तो कोई दिक्कत नहीं है, आपके गूगल पे पर पैसा भेज देते हैं हम। ए, अहाँ पैसा भेजबै? अगर कोई बात नहीं, भेजे चाहै छी अहाँ तऽ भेज दियौ। कहलियै कि भऽ सके तऽ कनि एक्स्ट्रा भेज देबै, कियाकि पिछले बार जे सेंट खरीदने रहियै ने, ओ खतम भऽ गेलै। देह केने ने केने गुमसाइन महकैत रहै छै। तो आप गूगल पे खोलिए तो। रुकिए, हम अपने मोबाइल से पैसा डालते हैं। ए रुकिए, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड। हाँ, ये चेक कीजिएगा आप अपना मोबाइल, देखिए पैसा गया। ए, आबि गेलै पैसा। हाँ ठेकेदार जी, पैसा आबि गेलै। अहाँ सुनू ने, कहली कि हमर घरवलाके साथ साथ अहूँ आउ ने और देखबै ने हमर हाथके मुर्गा खा कऽ कि केहन लागै छै। अरे, आप कह रही हैं तो अब तो आना ही पड़ेगा ना। कोई बात नहीं, जो है सो नहीं होगा तो इनको छुट्टी दे देते हैं। ए चुनालाल, काम बंद करो। अच्छा ठीक है, आ रहे हैं हम इनके साथ में। अच्छा ठीक छै, ठीक छै, आउ जल्दीसँ। हाँ, गेदा गेदा पैसा भेज देलकै आ ठेकेदार जी अयबो करथिन। एक काम करै छी, हाँ जाइ छियै आ जल्दीसँ चौक पर से मुर्गा कटा के लऽ अबै छियै आ फटाफट बना लेबै। ए चुनालाल, अरे आप लोग कितना लेट लगा रहे हो जी? की बात है ठेकेदार जी, आइ सवेरे अहाँ छुट्टी दऽ देलहुँ हमरा तऽ। देखो चुनालाल, तुम्हारी पत्नी का फोन आया हुआ था तो तुम्हारी पत्नी हमको बोली कि जो मुर्गा खाने का मन करता है। अच्छा। हम जो है तो तुरंत गूगल से पैसा भेज दिए तुम्हारे पत्नी के मोबाइल पर में 2000 रुपया। हाँ, हम बोले बना लीजिए। अब वो जिद कर रही है कि आप भी आइए ठेकेदार जी, तो हम कहें कि ठीक है, अब अकेले जाएंगे तो अच्छा नहीं लगेगा, तो इसीलिए तुमको सवेरे छुट्टी दे दिया, बोले चलो अब। अच्छा, से बात है। अरे ठेकेदार जी, हमरा कनिया वाला नंबर कतऽ से चलि आयल अहाँके पास? देखिए, आपके साथ में पिछली बार गया हुआ था ना। हाँ। तो आपके पत्नी बोली कि रिचार्ज खत्म हो गया। अच्छा। रिचार्ज थोड़ा कर दीजिए ठेकेदार जी, तो हम अपने नंबर से रिचार्ज कर दिए थे, तो वही वाला नंबर अभी तक था मेरे मोबाइल में से। ओ, अब अहाँ से रिचार्ज सब करबाबै लगलै हमर कनिया। अरे चलो, कोई बात नहीं है। कहीं दूसरे जगह जो कराती रिचार्ज, उससे अच्छा है ना जो अपने पास में रिचार्ज हो रहा है, समझे? नहीं, से तऽ बढ़िया केलियै अहाँ। नहि रिचार्ज छलै तऽ कऽ देलियै। देखो मुर्गा ला चुनालाल। यहाँ पैसा भेजलियै। हाँ। ने हम ही देते हैं। देखो चुनालाल, हाँ। हम कोई तुमसे बाहर थोड़ी है। नहीं। नहीं समझे? सही बात, अहाँ तऽ अपन छी यौ। आइ अपने। अपना जकाँ यहाँ हमरा मानदान करैत रहै छी। चलिए, हम बोले क्या? की? रास्ता में लाल गुलाबी ले लेंगे। लाल गुलाबी ओ बोतल। सैया हमर ओका बोका, गोबर के चोथ, खाली गप मारै छै हो, खाली गप मारै छै। ठेकेदार बापई वाला हमर मन राखै छै हो, ठेकेदार बापई वाला हमर मन राखै छै। जखने कहै छी मोबाइल पर भेज दै छै पाइ हो, ठेकेदार बाके खाली छुछे छै कमाइ हो। सैया बहु पोता खाली गप मारै छै, हमर टुनकी वाला से खाली गप मारै छै। ठेकेदार बापाई वाला हमर मन राखै छै हो, ठेकेदार बापाई वाला हमर मन राखै छै। जखने जे कहलियै हमर सियाके ठेकेदार जे छथिन, यानी कि हमर आब जे कहो, जे कहो ओकरा से छथिन ठेकेदार जी, हम कहली कनि हमरा मुर्गा खाइके मोन कर, फटाक सीना मोबाइल पर में पैसा भेज देलकै। लीजिए, मुर्गा मंगाइए और मुर्गा बनाइए। जे कहै छियै हमरा ओतऽ जाइके आ शॉपिंग करब, ओतऽ घूमऽके जाइके आ ओहि मॉलमे शॉपिंग करब, तखने मोटरसाइकिल पर बैठा कऽ लऽ जाइत रहै। आहा हा, बड़ा नीक। आओर श्याम, श्याम तऽ बहुत पोता हमर कोनो कर्मक के नहि, गोबरक चोथ, काम के ने काज के, दुश्मन अनाज के, से है हमर श्याम। हम तऽ रहै छी तऽ बस ओहि ठेकेदार पर हर हमेशा जखन तखन ओहि ठेकेदार जी के इंतजार रहै। रुकब सर, आते आते आते, रुकब आते, एक मिनट एक मिनट, लाल पानी आते लऽ लै छियै। यहीं पे? हाँ, आते मिले है ना। ये बलनपुर वाली कहाँ छी? कथी कहै छियै? कहलहुँ एगो बोतल दियौ तऽ, बोतल दियौ। आब हम लोकल बोतल नहि बेचै छियै, आब बाहर बाहर भेजै छियै। एतऽ पर गाँव घरमे बेचै से हमरा बहुते डर लागैत रहैया। अरे लाउ ना, ये अपने आदमी छी। आय आ ये हम तऽ देखै छियै कतौ लै छियै माल, आँय, एहि इलाकामे कतौ नहि लै छियै, एकेटा अहें लग दारू लै लए हमरा आबै छी। पता है, अहाँ हमरे लग दारू लेबे लए आबै छियै। ओ अहाँके ठेकेदार छथिन? हाँ हाँ। अच्छा अच्छा, लाउ ठीक छै, दै छी। जतऽ काम करै छियै इएह हिनके ठेकेदारीमे नहि काम ए करै छियै। चुना लाल, सुनो। हाँ हाँ सर। ओरिजिनल है ना? हाँ, ओरिजिनले दे है। आई चुना लाल, एकरा झाँप के रखू, झाँप के रखू। पैसा हम दे देते हैं। देखै नहि कोइ, नहि तऽ फेर हमरा पकड़वा देब अहाँ। कितना हुआ जी? 1600 रुपया। है है है, बेसी अहाँ कहि रहल छियै। 1600 में कहूँ दारू के बोतल देलकै? हैं? अरे 1200 में देहकन, 1200 रुपया। 1200 रुपया वाला दिन गेल। अरे छोड़िए, 1500 रखिए, ले पकड़िए, चले जाइए। 1600 रुपया दियौ ने अरे सर। छोड़िए ना, 1500 दे दिए ना आपको। ओहो में हमरा 100 रुपया अहाँ घाटा लगा देलहुँ। हो, अच्छा, ले। फिर आएंगे, फिर आएंगे, हो, फिर ले। आएंगे, फिर आएंगे। बुझौ तऽ आँय, एते महंगा माल हम लाबै छी आ तब हम एते सस्ता में बेच देबै? के दैया, के दैया, ललम लाल के मुर्गा बनेलिए हन। एहने ठेकेदार जी के नीक लगैत रहे, सुखले सुखले चूड़ा के साथे भुजला है चूड़ा, आ हुनका ई मुर्गा तुर्गा बड़ा नीक लगतै। देखै छी आइ तऽ या खैतै तऽ हमर मुर्गा के की रेटिंग दै छै। कियाकि अपना जनतबे तऽ हम बड़ा प्रेम से बनेलिए हन, कियाकि ठेकेदार जी बड़ा प्रेम से हमरा कोनो चीज पूरा करै छै, तऽ की हम प्रेम से भोजन बना कऽ हुनका नहि खुआ सकै छियै? अरे सुना ला। हाँ हाँ सर। अरे हाँ। कहाँ जोगी में घर बस तुम्हारा? बस बस बस। रास्ता ये! नहीं बदला लेकिन। अरे की कहै छी, दोगठी में गाँव घर छै हमर। आँय, रुक जाउ, रुक जाउ सर। गे माय गे, ठेकेदार जी आबि गेलखिन। हाँ, बस बस ठेकेदार जी। कुर्सी दियौ ना, कुर्सी दियौ ना। अरे हाँ। आबि गेल छथुन आ तकर बाद अहाँ बैसल छी गुड्डी मारि के। कुर्सी दियौ ना, पानि दियौ ना। चुना लाल। हाँ ठेकेदार जी। कहे कि जो ये घर जो है सब ये हटाइए, बहुत पुराना हो चुका है आपका घर। हम कहते हैं कि इसको ढलवा देते हैं हम। अरे अहाँ के मेहरबानी रहते तऽ सर बहुत जल्दी भऽ जेतै। अच्छा, होगा होगा, क्यों नहीं होगा। कहलहुँ कि सर। हाँ। अरे रुको ना 2 मिनट, अरे हमसे घूंघट कारी हुई है ये। अब बुझा हे ये अहाँ किया घोघ ताने छियै? अरे ठेकेदार जी देखिए, छथुन, आप घर- अपन आदमी भेलखुन, घोघ उखाड़ू। घर पे बुलाते हैं और इस तरह करिए, शर्माइएगा तो हम किसके यहाँ बैठेंगे, किससे बतियाएंगे? लाज धाक कथी के करब? अच्छा ये कहिए कि हम क्यों आए आपके यहाँ हम? हाँ? ओ प्रेम से मुर्गा बनने छै ताहि दुआरे। अरे कुर्सी बुझ- ला कऽ दियौ ने हिनका। कुर्सी तऽ देबे करी। अहाँ घोघ उखाड़ू, केकरा से लजाइ छी? इसको उठा ठेकेदार जी दीजिए से। क्योंकि इतना सुंदर चेहरा ढका हुआ अच्छा नहीं लगता है। हाय क्या लाजवाब है। ये पैसे जो भेजे थे कान वाला वही है ना? वाह बहुत सुंदर है, लेकिन thank you. पानि पियै छी? पियू, आउ बैसिए सर। ठेकेदार जी। कितना सुंदर आपका चेहरा है, मन करता है देखते रहे। भऽ गेलै, आ पानि पी लियै तऽ भऽ गेलै। ग्लूकोज नहि घोरि देने छलियै एहिमे? ठंडा पानी चले हन। ओ ठंडा पानि छलै। सुना लाल। जाउ आय। जाइए आप जो है सो साइड में जाके ले लीजिए। असगरे? देखिए ना उसमें अब क्या हम पार्टनरशिप कीजिएगा, फूल है मारिए। अच्छा ये कहिए कि कभी आपने फूल नहीं पिया है? नहीं नहीं। आज आप फूल पी के देखिए। एकदम। नशा इतना कीजिए, इतना कीजिए कि गैर खोल के आप परे रहे या कुत्ता गैर चाट के चला दे तो पता ना लगे। अहाँ जे छी ने ठेकेदार जी, बड़ा जाइए जाइए, इसको पूरा पी जाइए आप। देखिए, इंसान दो समय में इसको पीता है, एक खुशी में एक गम में। सोचिए कि दुनिया की सारी खुशी आपको मिल गई। ओ हसिया जाइए। अहाँ लायक एकटा बना। अरे मेरे लिए छोड़िए ना, दूसरा मंगा लेंगे बोतल। अच्छा। आप पीजिए, तब तक हम इधर हैं आंगन में आपका। हाँ, देखते हैं साइड घर कहाँ पे बैठेगा नक्शा। अच्छा, ठीक है, साइडे में हम पिए छी। जाइए आप साइड किया में तऽ पीजिए। लोग कन्या के सामने में पीबै, बाजते हमरा पर। जाइए आप, जाइए। हाँ, ठीक। अरे आहा, कहाँ गेलखिन अपने ठेकेदार जी? देखिए, वो बीच में बड़ा डिस्टर्ब कर रहा था, इसीलिए हम उसको थोड़ा ठिकाना लगा दिए हैं। क्या बताएं मैडम, जब हम पहली बार आपके यहाँ आए थे और आपको देखे, तभी से हमारा दिल आप पे जा टिका था। जैसे डाल पे पंछी जाके बैठ जाती है, उसी तरह आपके मन के ऊपर में मेरा मन जाके बैठ चुका है। रात दिन हम आपका ख्वाब देखते थे, और लेकिन सोचते थे कि हम कैसे जाके मिले आपसे, कैसे जाएंगे। लेकिन ये बहाना तो कितना अच्छा लगा हमको कि इसी बहाने चलिए मिल लेते हैं। और आपने भी बोला आइए ना ठेकेदार जी, और मैं भी सारा काम छोड़ के बस आपके यहाँ आ गए हैं। बस अब आप, बस अब आप कितना हमारा welcome करता है तो हम देखते हैं। पहले निकाल दे, नाश्ता कर लीजिएगा। अरे नाश्ता तो हम करके आए हैं, हम तो चाहते हैं भोजन करके जाए। चलो ना तो। कहाँ? अंदर बैठो। सही में? वाह, कितना सुंदर चेहरा है, कितना, अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों में बरसता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कोई देख लेते। पता है, हम तो सोचते हैं कि आपको हमेशा के लिए यहाँ से ले जाए। हाँ, मैं सोचा जो चुनालाल को कह देते हैं कि तुम दूसरा शादी कर लो, क्योंकि ये हमें काफ़ी पसंद है। अरे अहाँ तो हमर मन के बात छीन लेलहुँ। वैसे भी हम तंग आबि गेल छी एहन गरीबी वाला जिंदगी से। ये बताइए कि आपका पूर्ति करता कैसे होगा, कहाँ से ये आपको पूर्ति कर पाएगा? अगर ई पूर्ति कर पड़ते तो अहाँ के जरूरत कहाँ से पड़ते? लेकिन आप अगर हमारे साथ में रहेंगे तो पूर्ति क्या कहते हैं, आप जो कहेंगे हम वो करने के लिए तैयार हो जाएंगे। अरे हम तो कब से तैयार हैं। हाँ, हाँ, क्या बात है, मैं आपके साथ रहूंगा। आम लै जाय जाइए ये, पाकल पाकल आम छै, बाजार से सस्ते दे दे, देख सके 2 किलो they them, 2 kilo. आबे जाय जाइए, आबे जाइए बहिन सब, आम लै जाय जाइए। के my, के my, ये के है? के देख दे है जमाय, जमाय, हमरा तऽ बुझि पड़ैया दारू पी के यहाँ रायल के दैया, के दैया सुआइ दिए है है नहि पचैया तऽ कैला पी लै छी। ई तऽ झुनलाल बाबूआ के बेटा है, केना पी के वहाँ रायल है, एकरा घर के कोई नहि खोज पुछार करै है। आय नहि पचैया तऽ कैला पी लै छी। गेदा गेदा, हम की करियै? एकरा घर लेके केना जइयै? हम अपने घरे लेके चलि जाइ छियै, अचार उचार खिया देबै, तऽ चलि जेतै अपना घरे। हाय, उठू ना, जेहन कायद नहि कद काठी नहि तेहन पी कऽ ओहरा जाइ छी। आँय, से पी कऽ ओहरा जाइ छी, एहनो कहीं भेलैया? हाय, कमाइ 5 7 4 के हम आम के की करियै? अथी पर रह दै छी, कोइ नहि लेतै। अबै तऽ लेके चलि जेबै। बर्बाद करेंगे। केकरा बर्बाद करबै? चलू। किसी को नहीं छोड़ेंगे। हाँ, हमरा किसी को नहीं छोड़ेंगे। अपन जे होश में है ये ना या आ दोसर के ना जमा जमा है है। उठो ना, उठो ना, चलो ना, चलो चलो चलो। के दाई के हम जवाना आ गेलै या आ ए ना कहीं पी खा के रास्ता पर पर उहरायल रहतै आ गाड़ी घोड़ा अतै आ कहीं पीछ पाछ देतै तऽ की करतै? अच्छा, एक बात बताओ, मुर्गा चावल केहन लागल? बाप रे बाप, लेकिन चिकन चावल अहाँ के जे छै से तते सुंदर लागल जे बहुत खा लेलिए। हाँ। तब न ओंघरा गेलिए। बहुत ज्यादा खा लेलिए भोज। सच में एते बढ़िया लगलै। बहुत ज्यादा। हमरा पता छलै कि अहाँके ग्रेवी वाला पसंद है, ताहि दुआरे ओ नहि बनेने छलियै। बाप रे बाप, बहुत सुंदर। और केना नहीं बनेबै? लेकिन जे बात है, आइ जे आनंद आबि रहलै, आइ जे खुशी है ना, ई हमरा कहियो नहि जाना छल। किया? पता नहीं। अच्छा। पास ई खुशी सब दिन जे रहते। अहाँ के गर्दन वाला हारो के हम दऽ देलहुँ हन ऑर्डर। हाँ। हाँ। अरे पिछला चेंज देने छली ने पिछला बार, ओ निकाल देने छी गर्मी के मारे। देखो जे घुमरी से पूरा लाल भऽ जाइ एक से दू दिन में ओहो आबि जायत गर्दन वाला हार। अते किया करै छी अहाँ? अरे अहाँ के नहीं करिए तऽ केकरा करिए? हैं? अब तऽ पूरा पूरी दिल अहाँ पर में छै, सब तरह के बात अहाँ सब भऽ गेलै, तऽ आब नहि रहतै तऽ कहिया रहतै? आन दिन खाना बनि जाइ छलै तऽ पुछबो करै छलै, आइ तऽ पुछबो नहि केलक। अरे तुरी के ई गाड़ी ककर छियै से नहि के के बैठ गेल अगना में गे कनिया ये। अरे तुरी के सरिया के ठिठिया रहल या कनिया। अरे हाँ बाबूजी खोलू ना। अरे कौन है? हाँ। क्यों डिस्टर्ब कर रहा है? अरे की बात के छै? ओ हाँ, हिनकर बेटा के ठेकेदार जी छथिन। तऽ घर में बैसनाइ जरूरी छै ना? अरे कौन है? पथानी पर नहीं बैसा सकै छै। अरे ना? कौन डिस्टर्ब कर रहा है? आइए ना, चलिए ना। ये कौन हैं? है? अरे कौन है आप? इहे पर खराब बात कहत तऽ लागत कटकटा से। ससुर जी हमर छथिन। ओ ससुर जी हैं। हैं? यरवा बतरवा ये? देखथुन बाबूजी, जमा संभाल के बात करथुन। कथी जमा संभाल के बात? समझ जे अथिन से बात जेथिन। तऽ तोर बच्चा नहि छलै, ई नहि छलै बरंडा आइ पर बैसतियै कि घर में बैसेबै? देखो हैं? हमर मन होते घर में बैठावे के, पर पान के कथी बाहर में बैसाल जाइ छै, घर में ना। मान सम्मान में जहाँ गिरा देलको हमरा जे 25 टा छलै से। हैं? की केलियै? उड़हरि गेलियै? कथी? उड़हरि गेलियै? तू उड़हरि गेल भेलै। अच्छा, की भेलै? सरिया के मोटरसाइकिल लगा के आ सरिया के घर में घुसा लेलियै। उड़हरि नहि भेलै ना? हैं? मैडम सुनिए, इधर आइए। क्या बहुत डिस्टर्ब कर रहा है, कितना अच्छा अब अपने तो जब लोग तक हैं। रहबै ना तब तक एनाहिते डिस्टर्ब करते। अहाँ लऽ चलबै हमरा? अरे हम तो बोल रहे हैं कि ऑफिस खाली है अपना, चलो वहीं चलते हैं। सब दिन होते रहबै। हाँ चलिए ना, ये यहाँ पे क्या रही है गर्मी में, एसी लगा हुआ है वहाँ पर भी। पक्का? पक्का चलिए। गाँव घरक लोग सब बुझतै तऽ की मारतै? ताना मारतै कि नहि मारतै? चलू। देखा देखा ई कहब- एक लोग के कतऽ जाइ छियै? हम एक लेखा से बुढ़ा बुझथिन तऽ उड़हरि रहल छै एहि मर्दबा के बाप साथ। रे बाप, हे भगवान, देखा ककरा पर विश्वास करबाक चाही? एहन नहि देखने चलू पूरा गाँव में पुतौआ के सरिया के पर गोल कितना अथी करै हल्ला छै, इएह करता है, दुआरे। कैसे आप रहते हैं यहाँ पे? बाप रे बाप, जाइ छी उखड़ै ले। ना उतरबै। ना उतरबै। अपना बेटा के जाके दोसर बियाह कर देथिन ग। आब हम इनका छोड़ कर नहीं जेबै सब दिन। अभी अरे भाई नहीं जाएगी तो काहे इसको जो है जबरदस्ती कर रहे हैं? जाइए ना। तो 25 टा के बात है नहीं कि नहीं है? प्रतिष्ठा आपके पास। चलू ना, कथी बुढ़बा के मुंह लागै छै। बाप रे बाप, जाके अपन बेटा के दोसर बियाह करत ग। हे भगवान, हे नहीं बुझाइ चलो से पुतौआ हमर है ने। आ तेहन हमर बेटा ये कतौ चलि गेलै नहि चलि गेलै से ओ नहि कहै। ये बौआ कमाइ खटाइ छी तऽ दूगो रुपैआ बच्चा के रखब कि दारू शराब पीबै? आँय, केना छलै अहाँ रोड पर ओंघराइ गे दाइ? देख कते अचार खेली तब अहाँके जाकऽ निस्सा टूटलक। गेदाइ आँय? गेदाइ मीट भात खा के एकदम आनंद आ गेल। किया नहि मीठ भात खायब? भरि टोला के लोक के दारू शराब पीबै छै, दारू के ठीका खोलने छी दोकान आ लोक सबके मारि देबै अहाँ। आ ये केहन भऽ गेली? दोसर काम काज नहि मिलैया अहाँके? सब दारू शराब पियै छै। देखियौ तऽ आ एकर हालात केहन हो गेल है। दारू शराब पिए ला हम केकरो कहै छै, बजा के लाबै छै घर पर से कि हमरा लंग आओ दारू ल जाओ? आय, अरे जे हमर धंधा है हम धंधा करै छी। अहाँ नहि अपना पेट खातिर कमाइ छियै? कथी पेट हमहूँ खातिर अपना कमाइ? पेट खातिर कथी कमाइ पेट छियै? खातिर कमाइ छियै? आँय, हम तऽ- जकर जे बिजनेस करे है, आँय, हुनका हम कहले छलियै कि हमरा लंग आओ दारू पी के उलट जाओ। आ ये कोन बिजनेस है? दारू बेचे के बिजनेस है? हम तो आम बेचे छी त कोन महीना में तऽ अहाँ आम बेचै छियै ना? ए धोची ने तन गांव घर के लोग के बिगाड़ के धऽ देने सब मरते। हम छोड़ब नहीं, हम अहाँ पर केस फौजदारी जादा करब। केस फौजदारी जकरा जे करे के कऽ लिअ। हमरा नहि डर लागे पुलिस आ थाना आ जज लग। हम भरि दिन अपने पुलिस थाना के जोतैत रहै छियै। आबैया हमरा लग बात करेला। सबसे इज्जत हमर मान सम्मान गिरा देला। हे भगवान, ए नहि बुझै छलू पुतौआ यार। चल जा। बाबू, बाबू, कोने कथी ला छाउ तऽ कह देबौ नहि जुलूम भऽ गेलै। की भेलौ? कथी जुलुम भऽ गेलनि बेटा के काल्हि नहि समझाबै बुझाइ छथिन आँय दारू शराब पी की कऽ भेलै? रोड पर पड़ल हमर छलखिन हँ। कन्या कहाँ गेलै? भागि गेलै तोहर कनिया। हमर कन्या भागि गेलै? हँ। के दाइ के दाइ कतऽ भागि गेलै हो? कतऽ भागि गेलै? मोटरसाइकिल संगे भागि गेलै। मोटरसाइकिल वाला साथे? हँ। के दाइ के दाइ या ई की बात बाजि रहल छ बाबू? की बाजि रहल छै करै छै तू? मोटरसाइकिल वाला साथे हमर कनिया चलि गेलै। यो कोन मोटरसाइकिल वाला के साथे चलि गेल अहाँके कनिया आँय बड़ा छम छम करैत रहै छलै हम बेचबै छलै तऽ देखै छलै हे भगवान। सरिया के घर में बतियाइ छलहुँ हम एलियौ की बचा लियौ तोरी लए। गे माय गे माय यौ की की सुनै छियै अहाँ सबके यौ केना अहाँ सब कहै छै कनि भौजी की बताबू ये की भेल? अरे जेकरा ओतऽ हम काम करै छलियै ने, जकरा ठिकेदारी में, हाँ, ओ ठिकेदार जी आयल छलखुन हमरा घर पर। ओ उएह देखियौ मुर्गा सब मंगेने छलै, हमर कनिया बनेलकै। हाँ, उएह अपना पैसा के दारू आनलकै, दारू पियै लए हमरा भेज देलकै। या देखियौ ये ने हमरा कनिया के केना पटिया के लऽ कऽ चलि गेलै। देखियौ ये कते बड़का गद्दारी हमरा साथे। एक नंबर के बुड़बक तऽ अहाँ छियै। कतौ काम काज करे तऽ ओतै तक दोस्ती रखी, अपना घरे बोला के नहि लाबे। केहनो ठेकेदार रहे चाहे मालिक रहे चाहे कोनो रहे, अपना घरे किया लते आय? कोन जरूरत मरद के लाबे के? काम कर छी काम करू, बात खत्म है, पैसा लू घरे आउ। आय तऽ गलती तऽ अहाँके छल ने। आ ऊपर से मिर्गा मीठ खैलियै, ऊपर से दारू कतनो शराब हम पीलियै। समझाबै छलियै से नहि बुझलकौ तोहर कनिया। हे भगवान, सही बात अहाँ सब कहै छियै, सही बात कहै छै। एहिमे सारा सारी कसूर हमर छै, गलती हमर छै। अरे केतबो बड़का दोस्ती किया नहि रहै, हाँ, केतबो बड़का दोस्ती महिम किया नहि रहै, कोई किया नहि रहै, ओकरा दूरा दरवाजा बैसबैके चाही। आ से हम दूरा दरवाजा छोड़ि के अपना घर पर बैसलियै, ओकरा घरमे पनाह देलियै, ओकरा पर विश्वास के लिए, भरोसा के लिए। आ से देखियौ हमरा साथे कते बड़का विश्वासघात केलकै। आब उहे बुझे न दिन जमाना केहन हो गेल है आँय, केकरो कोई ने अपना घर अंगना बोला के ले सही देखियौ बात कहलियै। बोला के लेली अहाँ समझले ठेकेदार जी छथिन, घरे ले जाइ छै खियाबे पियाबे, आ वहीं के घराली के फुसला के लेके चलि गेल। दिन जमाना बड़ा खराब भऽ गेलै यऽ, ताहि दुआरे कहै छी केकरो बोला के अंगना घर नहि लायब। हम जाइ छी अपना घर, हमरा आम बेचऽ जाइके है। जाओ जाओ, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब। एते दिन हमर बाबू समझाबै छलै हमरा से बेटा एहन गलती कखनो नहि कर, एहन गलती कखनो नहि कर, आ तैयो हम उएह गलती कऽ बैठलियै। आँय, आ ओहि गलतीके परिणाम देखियौ, आ देखियौ हमर कनिया हाथ से बेहाथ भऽ गेलै ने। आँय, यौ सरकार, केतबो दोस्ती रहै, केतबो किया नहि बड़का अहाँके ठिकेदार किया नहि रहै, कोइ किया नहि रहै, मर्द पुरुष जखने रहै तऽ ओकरा दूरा दरवाजा बैसैयौ, ओकरा घर पर नहि आनू, अङ्गनामे नहि आनू, अङ्गनामे बैसाके ओकरा एकदम मान सम्मान नहि करियौ। उएह की करत, अहाँ ओकरा पर विश्वास करबै आ ओ विश्वासघात कर लगत अहाँ साथे। आँय, आइ हमरा साथे सएह नहि केलकै हमर ठिकेदार। आइ देखियौ हमरा दारू पियै लए छोड़ि देलकै आ हमरा कनियाके फुसियाके केना लऽ कऽ भागि गेलै। आँय, ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब।